हम हगबै से आ ई हगतै से से खैया से खैया सरवा खाइमे मन करतै होइया घर पर खाना मन एते करतै सुन्दर होइया जे हम खेबै मन करतै आँय? हाथ खेबा ले छथिन बाबू। हमहूँ बढ़िया। खेबै हमहूँ खेबै आँय। आलू फुलबरिया सीता के संग सहेलिया सखी फूल लोढ़े चलू फुलबरिया सीता के संग सहेलिया कोयली फूल लोढ़े चमेली फूल लोढ़े कोई लोढ़े ला चंपा के कलिया सीता के संग या कहाँ गेलियै? सहेलिया। की ये भेल घर वाली गलवा पौनी धरल के मर्दाबा के खाना अपना घर पड़ै छै से नहि देखै छियै आ अरे झाड़ा फिरे जे गेलियै जे पेट हमर खाली भऽ गेल लाउ हम खा लै छी भरि के पेट मैं बहुत जोर खोसक धो के आ बजो। कि हमरा सब घूम फिर के आबे कहाँ गेलियै ये खाना दे दम आइ खोसने सूझै है बजो। काम काज नहीं में त कोरिया है अरे हमर कामे की है हाँ? खेनाइ और हगनाइ खाना या हगना खेनाइ और हगनाइ त कमा के के अहाँ के बाबूजी ला के देतै जे हम अहाँ के खाना बना बना के देम खाय ला अरे हमर बाबूजी कमाइते है ना आय बूढ़े बूढ़े कमा रहले हन हाँ। आ बेटा ओकर बैठ के खा रहले हन बाप बूढ़ सूढ़ का कमाई है बेटा के घुनठिया धो लेने जे बैठल है आ? नाथी अहाँ के धो ले आँय? चल खसक हमरा नहीं किया तो। धरब नहीं है घर में खाना पीना आ यहाँ नहीं कमाई जावे ताले तक घर में चूल्ही नहीं जरते एला हम भूखले किया नहीं मर जाइए बोलिए। हाँ बोलिए, तू ई मौगी बड़ा के। बढ़िया से तू उपाय सोच लेले छे कि भोरे सुत के उठै छे आ चले छे हगाय कर हगाय के कहै छे त खानाय पर काम चाही ना बड़ा तू चलाक छे ला कहै ना छे, चूरे चतुरी मुड़िए दाइ त ला ना फाँक लै छी कुछो नहीं है घर में इतना आइ। नीमक नहीं है चाटे ला जे चाट के अहाँ के मार दे बच्चो। हाँ कुछ नहीं है घर में बाप एक रे नंबर बाप बियाह के 3-4 साल भ गेल हम चूहा बची कूदै है आइ खेत में, मर्दावा चूहा सुधरत कूदै है। काल मर्दावा सुधरत परसों मर्दावा सुधरत मगर ई मर्दावा सुधरे के नाम नहीं लैया भरि गाँव के मर्दावा सबके देखै छै 6 बजे सुति कऽ उठै है लेट्रिन बाथरूम जाइ है सुधरनाइ केकरा कहै तू कह ना सुधरनाइ केकरा कहै है सुधरनाइ आइ। केकरा कहै है हाँ। मरद के काज की है भोरे सुति कऽ उठे हाँ। बाथरूम जाए आ बाथरूम से माला के नाश्ता पानी कैला हाँ। आ काम पर तैयारी भ गेल गरीब बहिनी कहीं के काम पर हम जाओ आँय? हमर बेकारी भ जायत हाँ। लू लागि जायत हमरा अभी चांद के टुकड़ा है कनिया बाबा सारा से के हल के काज खोजि देलियै हाँ। कनिया कथी कहै छथिन कहै छै ने भरि घर काज नहि करब हाँ तै जब हल्लू काज खोजि देलियै आ तऽ कथी ना जाते किछु नहि हाँ। कोन कोन अरे बुच्ची बाबू के नहि हाँ खटाल बाबू छै कोन हल्लू काम खोज देलहा रे बुच्ची बाबू के खटाल छै ना ओहिमे गोबर करसी उठाबे के काज हाँ। बड़ा नीक काज है जा धूप हमरा लगैया धूप हमरा लगैया का बच्चा खस तोरा धूप लागै छै धूप लागैया का तने एकरा आ खाइना में नहीं धूप लागैया आइ, चुप रह। हाँ। धूप लागत त लू नहीं लाग जेतै रे हम हमरा से मर गप कर ना किछु खाइ लए तऽ हक नहीं। आइए आइए सब बदल के हाँ तऽ काज कऽ कहतै तब खाना कत्ता कत्ता अरे बुच्ची बाबू छै ने हाँ तऽ ओकरा जे छै से 5टा गाय छै हाँ हाँ। आ 10टा महींस छै बुझा हाँ आइ हो सबसे गेल गुजरल हमही छी आँय रे सरवा ई हमर गोबर उठाबै ला काज हम करबै रे भरिगर काज नहि छै रे तेहन तेहन गाय भैंस छै जे एक बेर भोर में हगै छै एक बेर साँझ में बीच में आराम में आराम हमरा ओहि खटाल में नहीं जाके है अच्छा। आँय? हम कादो में जेबे नहीं कहै छी का आ ओहि खटाल में दुनिया के गुह गोबर होते इकट्ठा भेल भैया, ओहिमे हम जायब सुनू हमरा ना। तऽ पैरे में पानी लागि जायत गोबर लागि जायत तऽ हाँ अरे सुनू ना हमर बात खटाल में जे काज करबै तऽ दूधो अहाँके आधा किलो पिए ला देत ने बाबूजी ओहिमे कहल काज के एक करे है लीटर के दूध डेली देबै। दूधो देत पिए ला जा हमरा ओतऽ नहीं जाके दूध एतऽ उठाना आबिते बाबू पिए है का हाँ। ओएह में से आधा हम लऽ लेबै बाटी में दूध उठा दूध उठौना पीता बुझा आँय? आँय? कथी दूध दूध हिनका पीबै ने? जे दूध पिए ला आँय? काम काज किछु नहि कोढ़िया भऽ गेला हिनका जे दूध पिया नीक नीक खाइ ला है कथी ला खाइ ला दै छह खाय ला नहीं दै बॉडी छियै बिल्डर बनबै बॉडी बिल्डर हाँ बॉडी बिल्डर कछबी जे धो लेते ओकरा से मरिए जाते पर फुटा हुआ जब खसवा बाप रे। चलो मर दो चलो बजा खसा पर फुटा देखलक देखलक जो ना अहिना हेतौ से खेलत लक मारलक आ आब तो स्या छी आँय? से ओकरा कहै है जब बहू के हर चीज पूरा करै छै लहठी सेनूर टिकुली खाय पिए के सब कुछ के पूरा करै छै तू हमर स्या नहीं छ बदर खसुआ तोरा को जब काम काज करे जाला त नहीं कोरिया धले लका हमरा से नहीं होते त नहीं होते त हमहू खाना बना के नहीं देबै बाबूजी समझा देथिन हमरा से खाना पीना नहीं बने हमर वाला बाप अभी हाँ। कमाइते है आ ओनाहितो सरकार जे कोटा में चाउर गहूम ओनाहिते फ्री दऽ रहलै हन बंद भऽ गेलै बंद करवा देलियै है, आब बता, नहि बता। भेटतै बुझली बता ना? भऽ गेलक हँ। हाँ सरकार बंद करबा आ भेटबो करते तऽ नहि आनबै तोरा खियाबै रानी ले तोरा से बढ़िया तो मार डाल के खियाबो मार डाल के खियाबो हम एक मार नंबर के दुश्मन छ तू दुश्मन। बाप रे बाप छ तू हमार हाँ पाप छियौ तोरा सन बेटा जे बुझते ना जे हमरा बाबो जनम ले पिछाड़ी लागल है, बापो पिछाड़ी लागल है। कमा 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 देख आँय? सवाल नहीं रे हमर देह नहीं डोलै है ज्यादा नहीं डोलै छ हम चाहै छी खाइ आ पड़ल रही बाबूजी जाथिन दूरा पर माल जाल के खिएथिन पिएथिन उमरे रहथिन आ उमरे तोरा खाना पीना किछ नहीं बनवा के हम नहीं बनबै ऑनलाइन मंगा देब हाँ, बुझला हाँ। सब दिन एतऽ तोरा लेल हमरा लेल हाँ। हाँ। एतै तो खा लिअ हम खा लेब हाँ। भऽ गेलै आ हम कथी खेबै तू तोर बाप के ढुल्ला हाँ हम हगबै से आ ई हगतै से से खैया से खैया सरवा खाइमे मन करतै होइया तोर पैखाना मन एते करतै सुन्दर जे होइया। हम खेबै मन करतै हाँ? हाँ, खेबा ले जाथिन बाबू। हमहूँ बढ़िया। खेबै हमहूँ खेबै आइ, हट, हट, देख, देखी चल, 100 रुपया 100 रुपया बाबू ने बाबू ने 100 रुपया तोरा पहिले। 100 रुपया हट, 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 ये बजा खसा मोटका 100 रुपया ना 100 रुपया देख हाँ, 100 रुपया हाथ लागि गेलै जाइ छै चूड़ा मुरही खरीद का छोला मुरही खा खरीद का आ खूब खा लेबै आ ले बाप का ढुल्ला ले बाप का ढुल्ला ले भऽ गेलै पेट भऽ गेलै काम रे मनसुखा हाँ दोस्त रे सुन सुन तोरे खोजे छलियो की बात तोहर त ढोरबा दै दिया लगतौ ना हाँ हाँ हाई अरे केहन घंटी बुढ़वा बेटा के पैदा केलकै आँय? की कहै छै साफ निकम्मा है कोढ़िया है काम चोर है कहाँ दूर कमाई नहीं खटाई है भई ढीर खाई है ढीर लगा के पड़ल रहे दूर हम लग आँय? आयल छलियै काम पर बुझली ना हम्म। आधा बेला केलको आधा बेला में कोई हमर माथा दर्द करे है हमर देह दर्द करे है एना होया भागले पटपटा हमरा के बुझाए कि ऊपर से मोटायल सोटायल लगे अंदर से बुझाए खोखला है की कहै छै बीमारी है अंदर से हमरा बुझाए तें दुआरे फूलि गेलै ढीर निकलि गेली आयल छलियै खाना खाय लए एना आब जेबै खाना खा के आधा बुझी बेला देखी काम तोरा पर देह में जान नहीं हो से काम करे ला रत रत करे छी आ उ हट्ठा कट्ठा उल्लू के दोस्त, पट्ठा भऽ करबै कऽ नहि काज नहीं काम करे तऽ आगे बढ़बै कोना दिन पर दिन पिछुए रहबै की लोग सब कोठा धोखा पिटा रहल हन घर में हाँ गाँव में सही बात कहै आ छी हमरा सबके झोपड़ी बनाइते है अरे कमेबै कटेबै बाल बच्चाके पढ़ेबै लिखेबै बाल बच्चाके आगे मुँहके रास्ता देखेबै कि घरेमे रहबै पढ़े से हैं? सही बात तू कहै छी आ ओ कोरिया देखी तऽ कते ओकर बाप कहै जे जोका मानि ले ओकर घरवाले के जोका थेथर के थेथर महा थेथर है दोस्त अरे सबसे बड़का गलती तऽ ओकर बाप के है जब बेटा नहीं कमाई खटाई छलै कोढ़िया छलै तऽ बियाह करबे नहीं करते एकदम सही आ दोसर बात कि ओकरा शुरुए से बच्चे से काम काज सिखेते न एगो बेटा छलै माथ पर चढ़ा के रखने छलै एक रति कादो नहीं लागे दै छलै दुलार बनल छलै बच्चे से दुलारुआ। तऽ उहे दुलार से अभी गैर छिड़िया रहल है ने दुलार से सुलार बनल है तऽ सबटा बुढ़बे के गलती है घंटिए बुढ़वा के गलती है तब ने एना करै है नहि तऽ अगर बुढ़वा नीक रहितै टाइट रहितै तऽ शुरुएसँ कमैतै खटैतै एकटा भऽ भऽ गेल दूगो नहि चारि गो एगो भाय है बाप बूढ़ है माय तऽ कते दिन पहिले मरि गेलै तऽ ओकरा जिम्मेवारी रहितै कि हमरा कमा खटाके बापके खिबैके आ बहूके खिबैके आ से कादन खाइ आ भरि ढीर पड़ल रहै की कहै छै आब हम तऽ परेशान छी हमरा से पैसा 50 रुपया मांगै छलै के वएह ढोरबा बुझही अरे एते एते कते से कर्जा खेने उठेने है आँय एते जे गाँजा पिए हो बीड़ी पिए हो दारू पिए तो कतऽ से लाबै है मांगे चाँगि के आँचि पैच लऽ कऽ आ कहियो एहन नहि भऽ जाय कि घर घरारी बिका जाय आ घर से बेघर भऽ जेतै सब परेशान है दोस्त का हाँ नहि तऽ उहे हम तोरा कहि देलियै हन कहीं ढोरबा मिलतौ तऽ जाके कही है भेंट मुलाकात होतै दूर हमरा तऽ घंटी बुढ़ा के कही है। थेथर भऽ गेलै दोस्त तोरे बात समझ मे एतै ओकरा हमर बात की समझ हम तऽ कहै छियै तऽ देखै छियै लोक सबके तीख लगै कहै तू हमरा कहे वाला के आँय हमरा घरमे जी होय जे होय जेना होय तेना होय से सब आ बजैत नहि रहै तऽ एगो काम कर न दिमाग लगा ना एकरा सीधा करे के की एकरा घर वाले के सिखा एहन बात सिखा दही कि नहि कमेबा मर्दबा तऽ हम उड़हरि जेबू लैत रही है धूर उ पति ते काम चोर है उहो ला कतौ उड़हरि जो कोई दिक्कत नहीं है बहुत काम कर ही ओला नहीं टेंशन है और ने बहू से मतलब ने बाप से मतलब खाली भोजन से मतलब है पेट ढीर भरे के चाही बस भऽ गेलै ओहिके अलावा कुछो नहीं पेटे पर टिकल है अच्छा हम ओकर काम है सिर्फ खेनाइ आ हगनाइ अच्छा रुक कोनो न कोनो दिमाग लगाबै छै आ ई कोढ़िया के काम पे लगबाबै छै हाँ हमेशा हाँ के लिए ठीक हम तोरा कहि देले तू कहि दी हम चलै छी हमरा लेट भऽ गेल आँय तू जब जानली ही एहन लड़का है एहन घर दुआर है त की हमरा बियाह करा देले भाई खब की नहीं त ना ई मर्दवा साफे साफे बक लेल है ने काम पर जा है ने कुछो करे भोरे भोरे जे अबै है बाथरूम से आ कहै छै हमरा खाना दे हमरा खाना दे तू ये कहै त काम काज नहि करतै त हमर दिन दुनिया केना कटतै आँय से तू एको बेर बुझली गे आँय बुढ़बा जे लोग खाय ला ई मछली भात से बुढ़बा के आँखि नहि रहौ से केहन लड़का है केहन है का आइ कमाइ है खटाइ है कि नहि लोक अबै छै लड़का देखे ला तऽ अगल बगल के लोक सब पूछै छै कि ओकर खर खानदान केहन है ओ लड़का केहन है कमासुत है कि नहि है मगर तू सब तऽ कुछो नहि पूछे पुछली सब बेटी के नीक घर में बियाह कर दिले हमर किस्मत में या ताल बेताल पर फुट्टा बजर खसुआ लिख देले हैं बड़ा हमरा दुख होइए की कहै छै ओ तऽ तू पैसा कौड़ी भेज दै छी बुढ़बा काम काज करे तऽ से हम घर चलबै छियै नहि तऽ हमरा की होइतै घरमे से तऽ हम भगवान एकटा बेटो देलक सारा कक्का। कोढ़िया दऽ देलक एम्हर आबऽ एम्हर आबऽ की बौआ देखा दौड़ दियाद छ ताहि दुआरे हम समझा रहलियै हँ हौ केहन कोढ़िया ओकरा कतहु बाहर प्रदेश किया नहि भेजै छहक रे कथी भेजिए सरवाके कथी भेजिए आब तऽ होइए कि जहर माहौर खिया कऽ मारि दिए हँ आ पुतोहु आके कहबै कि हमरासँ गलती भऽ गेल जे तोरासँ जे छै ने हमर बेटाके बियाह भऽ गेला जे सम्पति लगतै सबटा तोरा दऽ दै छह कतहु दोसर ठाम बियाह कऽ ले तू आब जे सोचै कि ओकरा दोहर माहौल खिला के हम मारि दै छियै जे समयमे छोटा छलै ताहि समयमे बड़ा माथ पर चढ़ा के रखने छलै कि एगो बेटा है कादो माटि नहि लागे कथी लए हम कतहु जाय दियै हँ डरै छलक आइ उएह करते करते अगर दोस्त ओकर देह से कुब्बा जैसा भऽ गेलै हँ कोरिया जे भऽ गेलै कतहु काम काज नहि करै आइ हम काम पे लग गेलियै आधा बेरा काम केलकै भागि गेलै ओ हँ ठेकेदारसँ हम कतेक बात सुनली हम के ओकरा काम पे लगबेतै आब रो आधा काज कहै छी हम तऽ तेहन तेहन काज खोजि कऽ देलियै जे बुझी बैसारिए काज छै एक रत्ती देह डोलेतै हँ आ कहलकै जे शुरुआतमे 12,000 रुपैआ देबै बुझी आँय गाम घरमे 12,000 रुपैआ के दै छै बाप रे, ई तऽ किस्मत वाला के हमरा सबके भेटतै तऽ हम सब आ कऽ लेतियै कहै छै काम। हमरा काज करऽमे जे छै से बड़ा दिक्कत होइया नहि कऽ पबै छी नहि हाहा करैया ओकरा देह। देह चोराबे के आब भऽ गेलै हन आदत ओ लोग सब कमा खटा के घर उन्नति करे है बाल बच्चा के पढ़ावे लिखावे घर और बांधे है कहिया तू टुटली मरैया में रह तू सब है आगे के एहन सोचै छह किया ओकरा कह छह रे बौआ अरे हम मरि जेबौ आब तऽ हमरा की बुझाइ छै बुझलिही 3-4 साल बियाह के भऽ गेलै हमरा लगैया कि एहि बेटासँ पोतो नहि हेतै हमरा केना हेतै केना होतै बकलेल के साथ केना हेतै ढालेल बकलेल है बिल्कुल ही। अखन तक हमर पुतोह ई बात नहि कहलक हँ कि हिनकर बेटा बकलेल ढहलेल छै बेचारी नहि कहैया हमरा लेकिन हम तऽ बुझै छियै ने कि हमर बेटा साफे बकलेल छै हम तऽ ओ अपना पुतोहके गर्दन काटि लेली की करियै रे कते समझाबियै आय खाली खाय खाय आ सुतनाइ देखा के बेटा के बियाह करे से नहीं होय है पुतोह के लाबे से नहीं होय है पुतोह जब आबे है आ घर वाली जब आबे है तो ओकरा सिंगार पेटार खाना उना सब भरपूर मिले के चाही तब टिके है आ नहीं तो उठ खड़ा होता आ चल जेता ककरो साथ में इज्जत के इज्जत जेता आ पूरा समाज में नाक कट जेता से आब तोही कह आँय? आब कहुना छै तऽ बेटी पुतोह छै ने राव बहुत किछु सौ सिंगार तिंगारके सामान बहुत एहन होइ छै बेचारी नहि हमरा कहै छै आ बाजार हाट नहि जाय दै छै ओ सामान सब हम आनि कऽ देबै आ ओहि सरबाके जे देबै पाइ कौड़ी आँय तऽ ओ कतहु खा पी जेतै कतहु एक बेर हैया देने छलियै, खौआ खा पी पकौआ एक नंबर के बना देन सर तू तंग हमरा आबि गेल छी तंग आबि एक गेल काम छी करा देख हम भतीजा छियै हाँ। बियाह अच्छा हम समझाबै हाँ, छियै हाँ। एगो बहाना बनाबऽ दुनू अथी ससुर पुतोह मिलके हाँ। दुनू विचार ला आ कह कि हाँ। कनियो के सिखा दे कनिया अहाँ झूठ पूछ के लिए यहाँ से नकरा कऽ के निकल जाओ हाँ। आ हमहूँ कतहु चलि जाइ छी हाँ। आ ई छौड़ा के कहि देबै कि घरवाली तऽ चलि गेलो तोहर है ना दोसर के साथे आ हमहूँ जा रहलहुँ कहीं काशी या वृंदावन कतहु ओते मारि खपि जेबो ओते रहबो आ रह सरवा तोरा घर दऽ देलियौ तू आब कमो खटो या भीख मांग या कुछ कर ए। देखो जब सीधी उंगली से घी नहीं निकले है ना तो इंसान का उंगली टेढ़ा करे पड़े है फटाक से निकले है जब तक टेढ़ा नहीं होबक जब तक अपना टाइट नहीं होबक बढ़िया गार्जियन नहीं बनबक तब तक वो सीधा नहीं होता है अगर अकेला ओकरा छोड़ दहक ई तू तकलीफ अपना के देखा आ नहीं वो सीधा भऽ गेला नहीं तोरा गोड़ पर गिरला ना तब देखिया अगले रोज से वो काम करे जेता वो जेता अगले रोज से काम करे हम कहि देलियै हन देखै छियै सब तरकीब तऽ लगा कऽ देखलियै आब इहो तरकीब लगा कऽ देखै छियै अच्छा ठीक छै बौआ जो जाइ छियै। हँ जा जैसे आब हमरो काम पर खाना खाय लए आयल छलै की कहै छै मंगल भेटलै छल मंगलो इएह बात हमरा कहै छलै की कहै छै सब इएह बात सबके बेटा दौड़ दिया तऽ किया ने समझाबै छै केहन भऽ गेल तकदीरे खराब छल हमर अच्छा हमहूँ हमरो आब काम करे के जा खाय लेट होय कहै ले ढोरबा आइ ढोरबा कोन छै आंगन में की नहि की भेल बौआ कहाँ अरे से कथी सब सुनै छी खन आँय ये बौआ की कहू ई मर्दाबा के माथा में की घुसि गेलै नहि घुसि गेलै यऽ से नहि जान अहें कहियो तऽ जे मर्दाबा के बियाह शादी भेलै जे मर्दाबा के बीबी अइ बाप अइ एगो माथा पर आ से नहि काम काज करतै तऽ अहाँ कहियो तऽ केना रहबै हँ आँय? दूर सबटा तऽ बुढ़वा चबासी देने है उहे ओकरा माथा पर चढ़ेने है। एगो बेटा छलै, दुलार करै छलै, लुलु लुलु करै छलै, कहियो कमाइ खटाइ नहि देलकै। आ जब नहि कमाइ खटाइ छलै तऽ बेटाके बियाहे नहि करैके चाही। पहिले ओकरा कमाइके आदत लगैतै, तकर बाद बियाह शादी करैतै। आ से तऽ देख दुलार लिअ। बना के रखने छलै, तें तऽ दुलार से कहिया- छिड़ियाइ है। कहिया से कहै छियै ये, अहाँ जाउ चुपे चापे काज उज करू ग। आइ जाकऽ कहियो बौआ ये दू प्राणी छियै, आँय आइ जाकऽ केनतो बुढ़बा कमाइ है तऽ घर चले है। काल्हि को दूगो धिया पुता होते, आजकल के जमाना में तऽ देखबे करै छियै धिया पुता है कते पैसा कौड़ी लगै छै। आँय तऽ आइ जाकऽ दूगो रुपैआ जे कमा कऽ नहि रखने रहतै तऽ बिहान केना कथी करतै, केकरा से रुपैआ मांगतै? आँय कोइ देतै एकरा पैसा? नहि कमाइ खटाइ है तऽ कोइ नहि देतै। आ देत कतऽ से? दुनिया के कर्जा जे खेने है रखने ओहे है। ने केकर रुपया नहि रखने है से, आ निकम्मा कोरिया कोरी फुट्टा। बाप रे बा, की करत बौआ? सुति कऽ उठत आ खेती ओर जायत, आ खेती ओर से तऽ जेना धिया पुता ने डाउन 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 करे खाइला तेना सीधा तऽ अरे एकरा पेटे पहाड़ है, पेटबे है कि लोटबे है, भरि ढीर खेनाइ आर हगनाइ, हम आर तऽ ओकरा कहै कोनो काम छियै। धंधा नहीं है। भगवान के एते पूजा पाठ कलिए, कहलिए हे भगवान हमरा नीक घर दिअ, नीक बर दिअ। हम की जाने गेलै कि अता पता मरकी वाला हमरा माथा में घुसि जेतै। आँय? है कतऽ गेल है कतऽ? गेल है बजार खसा उम्हरे कारी गेलै। की कहलकै बुढ़वा के जेब में से 100 रुपया निकालि लेलकै, खाना बंद कऽ देलियै या। आ कहै है कि से जा रहल छै वही की कचरी बड़ी खरीद कऽ खा ले। बुझियौ। आँय, आ उ खेने नहीं है तऽ ओकरा जे खैनी बीड़ी चाहे गांजा गुटखा उटखा कुछ लऽ कऽ तब खत्म कऽ देने होत। ओ एक नंबर के अथी है। आ मेन बात की छै पता है? एकरा ढीर भरबे करे, भरि पेट भोजन मिलबे करे, तू केना जात कमाइ खटाइ लए? आँय, जकरा पेट आ घायल रहे खगल रहे से ने जात कमाइ लए खटाइ लए। हाँ हाँ से वाला बात हो जाए। या देखी, या देखी। हाँ? के तरबूजा लेलियै हन आ या के ले खेबै, लेकिन तोरा नहीं देबो, तोरा नहीं देबो। हम अरे बा। हाँ। ये कुम्हर के कहे है तरबूजा। ये बौआ। हाँ? तोरा कहै से, तोरा कहै से। ये हमरा बुझा कि आँय? दिमाग के साथ साथ तोर आँखो आन्हर भऽ गेल, आँखो आन्हर भऽ गेल है। आँय? तरबूजा ई कुम्हर है, के- तरबूजा। सच कुम्हर है तकरा कहै छै तरबूजा। देखै छी पाकल है लाल लाल है। आँय? खाई है देखिए कहीं दांत में फंस नहीं जाओ, चिनिया में घोरल हो तो मिश्री। ई मरबो कुछ नहि होतै। करे ये आँय? बौआ, ई तोरा मरबो किया नहि दे करे। जरै हौ का? आँय? एला ना बका पटिया रे हमरा किया दे जरा, तू ई कथी कोढ़िया है? दे छी, निकम्मा छी, देखी। हां ई कथी है? हाँ, ई कथी है? हे भगवान, हे भगवान, देखे नहीं छी तरबूजा पाकल है से? एकरा आँय? उठा लेते भगवान से निक रहत रे कोर फुटबा। ये ये बौआ। हमरा बुझा कोई डाइन जगन कुम्हर से भांगलक ने, देखते सज कुम्हरा से उठा के ले, बाप रे बाप, भूतो पर धऽ लेते डाइन बड़ा जगन कऽ कोई- देते। रे फेंक ना रे। तरबूजा लाल होय है कि नहीं होय है? सियानूर लागल है पर कोई लाल है। तरबूजा है तरबूजा, एकरा हम सौंसे खेबै, तोरा हम एक रत्ती नहीं देबो। कनका समझाइया पर फुटबा के। दूर ओकरा आगल समझाइया पागल के हम ये। कथी समझैये ढल्ला ये पागल तू हबे, पागल तोर बाप हबे। तोरे बाप पागल हतो, तोरे बाप पागल हतो। मार एकरा। कतऽ से लाली, कतऽ से लाली? एकरा कहै छै कि तरबूजा है, देखा सज कुमर के उठा के लऽ लऽ तरबूजा है। नहीं, ककरा चार पर सके खेत में से? अरे डाइन जगन कोई भागने होते रोड रोड चौक चला। एक लाख गाय पर लाख जकरा खेत में से लेलकै ये से। एक लाख गाय पर लाख हमरा बाप रे। हाँ, हम समाजपुर वाली के खेत में से लेलियै हन तोड़ के। रे, दिमाग कतऽ गेलौ तोहर तलवा? दिमाग कतऽ बाप रे बाप रे बाप रे दिमाग बाप रे बाप रे बाप रे बाप। दिमाग कतऽ गेलौ? हमरा नहीं देबो खेला तऽ हम की करबै? आय एकरा कमाई ला भूख लगतै भेजा, तऽ- मारे पीटे से नहीं काज चलता, एकरा कह काम के धंधा जता करे ले। ये बौआ मंगला बौआ। कमाई में कथी भेल? कोरी फुटल, घून लागल कि लखवा देने हो? ये मंगला एते बौआ। हट्ठा कट्ठा मोट सोर शरीर लऽ के केना जाइ छी कमाई ले? सौंसे लोग हमरा उपराग दैया। ये बौआ। आब रह दही। ई नहीं जाते ना मर्दवा कमाइला ओकरा त किया हम ओइ घर से जा छी, यहाँ मर्दवा रहते, हम नहीं रहबै घर में। है तऽ हम रहब, हमहूँ जाइ छी। गाम के किछु लोग जा, जा जा, रहल छै। बाबू। सिमरिया जा रहल छै, जाइ छी ओहिठाम। हां त जेबै ना। आ तऽ की करतै? जेबै। हमहूँ चलि जाइ छी, हमहूँ इएह सामान गोर लगै छी, नहीं जाओ हमरा छोड़ि। नहीं, हम नहीं जेबै एके गो शर्त पर, अहाँ कमा के खिएबै तब। आय? कमा के खिएबै? हाँ हाँ हाँ, अहाँ जे कहबै हम से कहला तैयार छियै। का मंगला कतऽ काम है? अरे जतऽ खोजबी ततऽ काज भेटतै। राजमिस्त्री में जो, चाहे धन कटनी में जो, चाहे जे काज मिलो ओहि काज में तू राजमिस्त्री मिल। बनि जेबो। कनिया। ओ तऽ तगारी उठाए पड़े है हमहूँ का, जाइ सीमेंट छी। के बोरा सेहो ओनाहिते उठाए पड़े। रुपैआ होतो। हमहूँ जाइ छी कोई तीरथ। हाथ में ठेला, गोर में ठेला, हमहूँ तब तीरथ ठेला भात करै लए के बोलला। बाबू जाइ छै काम पर। काम पर जाइ छै? हाँ, हाँ। नहीं नहीं, तोले घर में बैसाल, घर में है बैसाल। काका, हमरा कनिया, तू बुझा जा। सुधरि गेला। है कथी देखै छै? बाबू जा ना। चुपती ना चुपती। काम पर जा रहल है, काम पर जा रहली है। अहाँ जेबै ने काज पर? हमरा तगारी नहीं उठैया ना सीमेंट के बोरा उठैया, हमरा हल्लुक फल्लुक काम चाही। तऽ कोन काज में तू सकबी उहे काज हम धरवा देबू। कोन काज करबी? हम जेबै बुच्ची बाबू के खटाल में। गोबर उठाबे ले? हाँ। ठीक हो, तो गोबर उठाबे ले। हे भगवान। किया गोबर कि उठाबे ला। किया कि माल जाल जे गोबर कनी कनी हो गई है ना। अच्छा ठीक है, ठीक है, तब जाइ छै बात कऽ करा देला, ठीक है? हाँ। आ दरमाहा फिक्स कऽ दो, महीना पर तू रह जाइए। आ भरि पेट खाना। एकदम भरि पेट मिलतो, दूध मिलतो, दही बाबा, मिलतो, सब एकरा कुछ ले जी। मिलतो। 3 टाइम, 3 टाइम।